रूप सुनर बुढ़िया हमर बकरी के कत मार मारलकै के लल्लू वाला खेत में चलि गेलै तऽ बजर खसनिया आइ तऽ तोरा छाती पर लात धो के बुढ़िया तोरा हम तरतरा देबो। बुढ़िया के तऽ इतना मारि मारबै बुढ़िया के तऽ हम परलोक ले जेबै हम अपने जोरे। रूप सुनर बुढ़िया हमर घर रहे पूर्व मुहे पश्चिम मुहे बुझाए हमरे जी का दिमाग घूम गेलै घर के। लेकिन अंगना में कोई नहीं, हमरे लागिन छोड़ देने अकेला। पक्का बुढ़िया होती गेल दूसरे अंगना घूमेला, हमरे राज चले है मुदा हम तो अकेले जी, हमरा कोई नहीं। हम ना बुढ़िया के ले जेबी अपना जोरे जोरे। ए अचना जे तू झुकै छ दुआर पर माल जाल भैंस बकरिया राति मारे छै, भूखले छै, गोबर करसी में देखिए गए एकदम सब खिचम खींच पिचम पीच कए देलकै आ तू एहिठिना बैठ कऽ गाल पर हाथ लए कऽ मरन जकाँ बैठल छी दादी जकाँ। हैं केहन सेठ के बेटी छी तू गे? बुढ़िया तोरा डर नहीं लगे हो गे? हमरा तोरे डर हेतै हमरा? छाती पर चढ़ के बुढ़िया दरतरा देबो, तोहर हड्डी तोड़ देबो। सब काम छोड़ देली आ बिछौन कए लेली आ बैठ कऽ एठिना आ एकदम ठिठियाइ छी हैं आ बाजै छी। हमरे जोरे जेबही बुढ़िया तू? हे तोरा जरा हम कतऽ जेबै गे? कतऽ जाइ छी तू गे बुढ़िया? बुढ़िया गे तोहर भगवान काका चलि गेला? भगवान एना ई नहि बाजै छलै है, एते कानै छै, हँसै छै, झूलै छै, ई एना कहियो ने बतियाइ छलै है। केना ने हम केना अकेले नहि अंगेठी रहबो। पंगेठी करै छै, एकरा कोनो गो कोनो हवा न ले गेलै। ई भोरे गेल रहै छाउर फेकै लए गोढ़ा मे। गबरिया हमरा जोरे चल ना तू। ए तोरा जरा हम कतऽ जेबै? ठीक से बाजा ना। हम अकेले नहीं रहबो। अब तऽ हमरा कुछो नहि हमरे फुरैया। मैं गे एवरी दाबी अपन गहूम छो एते एते सी से हम भोरे उठलिए खेते दिसन चल गेली। अरे ई हंसै छौ, बाजै छौ, झूलै छौ, हमरा गारि दै छौ, कहै छै घर रे पू माथा लगै छै जेना भए गेलै हमरे माथा। रात के ना हमरा कहै छलै जे हमरा दे एगो काम। ई गेल रहे भोरे छाउर फेकै लए। हम नहि एकरा कोनो जेबो। हवा लागि गेलो हँ, देखी हवा ना। लागि गेलो? हाँ, हम एना नहि बाजै जेबो। छलै। कान लगा घर दही ना मैं गे हम अकेले नहीं रहबो, हम नहीं सुनी, जेबो बुढ़िया, नहीं केना जेबो, केना नहीं बचान दिन जेबो। काम बाई अच्छा तोरा मौसी के दियो अकेले नहीं रहबी तो बुढ़िया हमरा जोरे चल, हम नहीं जेबो। एकरा जरा हम कतऽ जेबै से कह दे पहिने। ए कतऽ जेतै तोरा जरा? कतऽ जेबै? तू के छी? ओ तोरी अरे एकरा कोनो हवा लागि गेलौ। रामलाल गेल रहो भोरे छौ। ए हम घर वाला छी ने रामलाल ये। एकरो ने चिन्है छै। ए हमरा चिन्हल तोरा चिन्है छियौ ने हम, कनिया छी ने हम। फुलेश्वरी भैया। ए, भैया छो और तोरी तोरो ने चिन्है छौ। ए हम चाहिए गुलटेन माँ के बाबू ये भैया। ए, भैया हो हमरा तऽ मनिए थोथना तोड़ दी मैं गे। हाँ एकरा मन खराब तराब न भए गेलै। बुढ़िया के नाम बुढ़िया के लेके जाबो। कह हमरा कह छै लए के जो, हम कतऽ जेबै से कतऽ हमरा बौएबै ओकरा संगे? ए कतऽ लए के जेतै? हम अकेले रह जियो बेलगाजी बा छै घर में बैठा ल, कहै छै अकेले छै, हवा लगल छै। बेलगाछी मे रहै छी? जे ओकरा लगल छै से बजै छै रे। तऽ बेलगाछी मे रहै छी तऽ बेलो खाइ छी? बेलगाछी मे कहै छै बेलो खाइ छियै, आमो गाछी मे रहै छी? नहीं सुधे देवता छी। भूत लगल छै रे, भूत लगलै, हवा ओकरे कहै छै रे। बकले तू जहिने भए गेली हमरा उ घर में। मैं एकर कान छुबी तऽ ठरल लगै छै, छुबी देख बेरा। भैंस माल छै जे कान छुबै? भूत भोरे जे तू बहराइ छी हैं कतऽ रहै छी नहि रहै छी अखनी ओना भए गेलै। हमरा हेबा देखी, हेबा देखी, हमरा समरतै ही कि हमरा चटनी बना देतै। डॉक्टर कानबो। नहीं रे, ना सुन न, कहै छौ हनुमान मंदिर पर चबूतरा पर पंडित रहै छै ने, रामायण पाठ और पढ़ैत रहै छै, बुझली? हनुमान चालीसा और पढ़ैत रहै छै। जो जल्दी लाग देखै छी हमरा ई मार देतै। मैं एकरा कान में के तेल दई त। भाई, बेदरा छै, तेल देबै, लेकिन केना केना बजे तोरो ने चिन्है छौ ने हमरा चिन्है। भाई लगले कानी छै, लगले हंसै छी। चल ना। के कोन अखनी चमेटे ने मुंह झाड़ि देलियो त अखनी त जबो ज्ञानबो पंडित का। लाबी ने तऽ पंडित बुढ़िया के ल जाबो। ओ कहै छै हमरा, कहै छै लए जेबो, हम नहि रहबो एकरा लऽ। है रह ना आबै। कखनो लए कऽ चलि जेतै ई हमरा संगमे। बुढ़िया गे, तू बड हमरा बकरी के मारली। तो बकरी पाल खेलको तऽ मारबो ने? तोहर बकरी होते उजाड़ै छौ तऽ नहि मारबो? तू ही मारली ना रा बकरी के। या बुढ़िया, तोरा गर्दन पर तोरा ओ लात जनकपुर भऽ वाली गेल। हम तोहर हाँ, गे सास गे छौ। रह पंडित जी एले। एला बैठ। जाओ पंडित जी। भाग ना, केला ला खेली। है रह ना। ओकरा केला ला खेली। पंडित जी। हाँ। देखिए हे पंडित जी, एकेटा कनिया छै, बुझलिए की? एगो कनिया नहि रहै छै तऽ 10 गो कनिया थोड़ी रहै छै। बकलेल आदमी छै यौ। कते गो पंडित कनिया जी रहै छै? भोरे बहरै छै आ देखियौ घरवाली के की भेल छै। बाप रे, एकरा तऽ देखै छियै साफ एकरा पिचास एकरा देह पर आबि के बैठ गेल हन। हंसै छै, लगले बाजै छै, लगले कानै छै। हमरो एक धक्का लगा के खसा देलकै पंडित जी। जल्दी में एक लोटा जल लऽ के आउ आ तुलसी पात लऽ ले के। कहिया ना एकरा तऽ कहै छियौ ना पंडित जी, भोरे गेलै अथी कुल्हा तुल्हा के छड़ काटि लेलकै आ घूरो तूरो के छड़ फेंक आयल। हमर खेत पछुआर में छै आ ओने से अयलै आ माय कहै छै खेलऽ ए लगलै। रामलाल। है देखै छी रामलाल। फुलेश्वरी नाम है फुलेश्वरी। ई पंडित जी हमरा कुछो नहीं करा सकता। तोरा बाबू के बियाह देखा देतै पंडित आ किछो नहि कर सकता। कुछो नहीं करा सकता। देखै छियै घर वाला छियै तऽ कहै छै कि रामलाल। एक मिनट में एकरा झाड़ि देबै हम, बान्हि देबै। फुलेश्वरी नाम। बुझलियै? फुलेश्वरी। अहाँ घबराउ नहि। पंडित जी, फुलेश्वरी जे छै ने हमरा घर के साइड में हमर दियादे के जवाने छौड़ी मरि गेलै। मरि बियाह गेलै। भेलै, मरि गेलै। वएह तऽ एकरा देह पर आबि के बैठ गेल हन। हमरा बड़ी शंका बुझाइए पंडित जी। अच्छा, अहाँ हे घबरा एकोटा धिया पुता नहि भेलै पंडित जी। अच्छा, कहै छै पहिले एकोटा ई चीज से पहिले उबारा भऽ ने जाओ। मैं गेला ने पानि गे। धिया पुता तऽ हेबे करते आगे पीछे ए पहिले। पंडित जी, अहाँ अपन रास्ता नापि लिअ। हमरा नहीं लग तऽ नहीं तऽ ठीक नहीं हो। हमरा गोर लग लगी ना। अहाँके सरफर नहि चले देत, बुझलियै? तू के छी रे? के छी रे? रामलाल, कहि दै छियौ टिक्की उखाड़ लेबौ। ऐ मन बिया ठीक छौ, तू के छी रे? घर वाला के रे कहै छी। ई नहि बाजि रहल या, इनका बोलबे वाला कोई दोसर पुरुष बैठल या। मैं आगे आगे पानि लान गे। ई मोरला ई बुढ़िया जे छै ना। पंडित जी, यहाँ चलि जाओ। अहाँ स्थिर हम रहू। अकेले नहीं रहबे, बुढ़िया के लगे जाबे। अहाँके हम जोर दोसर के अरे। कऽ दै छियै ने, बुझलियै? ल रह गेल। एतऽ रखू। ई बुढ़िया के लऽ जाय दू ना हमरा। ए, तुलसी बजा लिअ। पकड़ा पकड़ाबै कानो पंडित जी। जे आ पकड़ाबै एकरा। एकरा पकड़े नहि पड़तै एकरा। पंडित जी, सब नाम नमरका एकरा हम पान बान्हि दै छी छियै। आ उ छी तुलसी पत्ता हाँ, छोटका। ई तऽ भऽ गेल पान भऽ गेल, बुझलियै? हाँ। आ ई तुलसी पात भऽ गेल छोट। पंडित जी, ठीक बात नहीं कह रहल छियै। स्थिर रह, स्थिर रह। अब तोरा स्थिर खूब रह। के झूमो देतो, डांस कर देतो तो बड़ी नीक बात क्या। जय गंगा। पंडित जी। जय दीनानाथ भगवती। पंडित जी। जय माता चंडी। तू एक बार हमरा जय धार- माता तू बुझ तो नहीं भगवती। से बताइए ना। जय माता चंडी। ओकरा छोड़ के तोरा ध्यान। जय भगवती, जय माता चंडी। ओम शांति शांति समाधान शांति सर्वो संकट शांति स्वाहा। बहुत पिचास संकट सर्वो काल स्वाहा। जय भगवती, जय भगवती, जय भगवती। बोल, जल्दी उठ, उठ के खड़ा हो, बोल। हाँ। बोल, केहन मन छौ? पंडित जी, बड़ निमन। अरे बाप रे बाप! ए गुलटनमा के हमरा पता बाबू। चल गेल रहू गो हमर कनिया गो। ये गुलटनमा के बाबू। हाँ हाँ हाँ। छोरा स्कूल से पढ़ के अइलै। अखनी सुरता एलो से। गोड़ लागी पंडित जी के, गोड़ लाग। पंडित जी अहाँ कभी एली आ, सदा सुहागवती रहू। लिअ ई ई तुलसी पात ल करके हाँ, लिए हाँ। आ जहाँ सुतैया हाँ। ओहि जगह सिरहाना में धो देबै, बुझलिए ने? हाँ। आ ई गंगा जल ल करके हाँ। रात्रि बेला अपना जमीन में पूरा छिड़काव कऽ लेब। अच्छा। जे भूत पिचास फिर दोबारा इनका जीवन में नहीं आत। इनका माय, ऊपर हमरा भूत लागल छलै। इनका ऊपर बुझियो तो बहुत बड़का गो भूत ये छै। बेल के गाछ नहीं हा। हाँ, इले। ओए गेल छलै घर। रोज राति की करे लए जाइ छी? सिरहोनी तर में जो रखिया घर। छाउर फेंक दै छै, जाइ छै ओहि गाछ तर में ई बैठ। जो सिरहोनी तर में रखिया। माता जी एकरा रखू, बहुत बड़का गो भूत छै। भागि गेलै ने पंडित भागि गेल कि ओकरा दूरे एते ने कऽ देली जे फेर दोबारा आब नहि आयत। बाप रे, गो गोड़ लागै छियौ गो एकदम पंडित जी। कल्याण रहते, कल्याण रहते। जय भोलेनाथ, जय हर हर गुरुदेव, बम बम महादेव। शंकर कल्याण। जय हनुमान बाबा। जाओ राखि एकदम देलियै। राखि देलियै ने? हाँ। तऽ चलू बहुत बढ़िया। आब कनि मोन केहन लगैया? बड़ हलुक लगे पंडित जी। अच्छा, आब अहाँके किछो नहि हेतै, आब अहाँ सब दिन के लिए ठीक भऽ गेलियै। एक बेर मुस्कुराई तऽ मन हलुक लगे। ए एकदम दन दनाइत रहत अहाँके दुल्हन, बुझलियै? बड़ संस्कार। आब नहि ने कहियो एते। आब नहि इनका कुछ नहि आब। बहुत दूर के अगले बहुत दूर के आ दलियै। जाइ छै भैंस दूहबो। हाँ। पंडित जी कहै छै से मंदिर पर दोल दूधे दे आबियै। अच्छा, मंदिरे पर पहुंचा देबै। हेतै, नहि नहि एबै पंडित जी, नहि आ नहि। इनका साफ के धुरियाही दऽ एली, धुरियाही एते दूर दऽ एली। धुरिया धुरिया ले भगा देलियै। हाँ, एते धुरियाही दऽ एली जे केहन फेर दोबारा जुआर आब नहि छलै। आयत। ए हमरा समरैतियै तू ले नहि ने। आबिती तऽ बड़ी बड़ी दूर जुआर पड़ै छै रहै। धुरियाही। कनिया कनि देखनुक छै ने पंडित जी। हाँ, भूतो लेग जा। हाँ, भूतो लेग पिचास जा। का लोभ लेग जाइ छै। हाँ। लोभ लगते नहीं तऽ पिचास भूत हवा चीज होय ने। हाँ। ओ देखत अहाँके तऽ ओ तऽ पकड़बे करतै। पकड़बे करै तऽ छै। बचे गेल बड़ा भाग से। ने गो बा। बुझलियै? ए पंडित जी, ए पंडित जी, एकेटा बौरिया हमारा। देखियौ एगो गोरिया नहि रहतै तऽ दूटा 10 गो लगरा गोरिया रहै छै, रहतै। हैं? हैं? जाओ जे कहलियै ई जल के छीट लाओ आ तुलसी पात रख लाओ ठीक तऽ ठीक छै, छै तऽ दए दूध रखबै। आ माता जी दूध मंदिर पर हाँ। लऽ के अपने चलि एबै। हेतै, दए देबै पंडित ठीक जी। छै। हेतै पंडित जी, हेतै। जाओ एकदम हुनका जाय ये जाओ। भनसा बात करू आब। हेतै ठीक गुलटेनवा जाओ के भनसा बाबू। बात करू गन आब खाउ गन। गो गो पंडित जी, भूत। कनि चायो तैयो आ पी भेलै लिअ, भेलै तऽ भेलै जा माता जी कहि देबै भाव दऽ हे देबै, भऽ जा गेल। एबै। दूधे दऽ के लऽ के चलि आब मंदिर पर। अब मन निक लगैया ना? हाँ ए गुलटेनवा के बाबू। तो जानो खाना बना ना। ले जा जाइ जा छियै। लड़ा बुला पंडित जी के मैं अरिया दे जो कनी दूर। अरिया दे। या तो या कह कहेन जुआल छलै गौ बाबू, नहि आबितियै पंडित जी तऽ हमरा नहि सम्हरैतियै।